हाय रे रेहू मछरी हम खेबो तोरा कखनी, हाय रे रेहू मछरी हम खेबो तोरा कखनी, हाय रे रेहू मछरी। से संगे मुरा खेबै ससुर संगे पुछरी, से संगे मुरा खेबै ससुर संगे पुछरी, जे धोची देख जरतै दे जे धोची देख जरतै तेकरे होतै कछबी, हाय रे रहू मछरी, हाय रे रहू मछरी हम खेबो तोरा कखनी, हाय रे रहू मछरी। बाप रे, खूब नीक जकाँ बेसी तेल मसाला दऽ के बनबै छियै तीतगर आ दिने राते खूब खायब। हरदीके लोक पड़तै, खूब पियरगर से बनाबै छियै, पियर एकदम लाल झुरगर से तैर लेलियै या। बाप रे, कते अच्छा गमकै छै, मन होइए कढ़ाइए में से हाथ में लऽ के चाट लेती। धनिया के रखबे नहीं। कहाँ छियै सरोजनी जी? भौजी। ए सरोजनी जी। ये भौजी, ये कतऽ गेलियै? कहाँ चल चल गेल है? आँय? भौजी, ये चूल्हा लग होते। गे my, गे my. हैया है भौजी। हाँ ये भौजी किया गे छियै? गोर लगै छी, गोर लगै छी। ये अपना भौजाई के अहें गोर लागब, हमरो तऽ लागैत या। तो लागू ना, ये के मना ये केने या? सरोजनी जी, दुनू प्यार पकड़ के गोर लागै छी ये। खुश रहू, खुश रहू। गिदाय, वाह। गिदाय। माछे बन रहल है। देखिए ये, ये अहाँ भौजाई के कोना पता चले कि अपना दुनू गोरा आबै वाला छी? बुझाय भौजी के आँय? पहले से पता चले कि हम आवे वाला छी त माछ बना के रखल के नहीं बाप आए। रे। अइलिए तऽ फोन कऽ दिअ के चाही, नहि तऽ बेसी माछ मंगेले रहितियै। अभी हम सही बहला मंगेने छी तऽ अहाँ सबके केना खुआ देब? अरे इहे में दू ये पीस के। हां, ये हाँ। हम सबको के भऽ जेतै। कोन हम सब राक्षस छी से एक थारी अकेले खाए? कुर्सी लाउ ना, अतै बैसब, हम दू पीस अतै गरमा गरम तरल वाला खायब। की सरोजनी जी? अरे वाह। हाय, ओना नहि करू। खा खा के तऽ चौकस भऽ गेल छी अहाँ तऽ। ये भौजी, ये पहले हमरा दे तरला भाई, ये दू तो हमरा तरला। हाय हाय, ओना नहि करू। भाई, पहिने हमरा तऽ खाइ ओना नहि दिअ। करू। अहाँ बाद में खायब। सासुर बसऽ लगलियै, इएह चाल यऽ अहाँके? हमे गए ई छुछुनर वाला चाल नहि गेल अहाँके? सासुर बसै छी अलग बात छै, लेकिन तऽ अपन नैहर में एलियै हन तऽ नैहर में जे मन से न करबै। ये भौजी, दू दू दू। हाय हाय, कहि रहल छी तऽ ना। एक नंबर के जिलेबी या अहाँके ननैद, एक नंबर के। चुपचाप रहू, खायब नहि एलै। अरे खायब नहि। मतलब की करै है से पता या? आइयै बताबे के छलियै, बताबे के छलियै तऽ अहाँके खुशी नहि होइया देख के जरि गेली की? ना। हमरा तऽ बुझाइ देख कसी मन के पानि पड़ि गेल अहाँके। देख के जरब ले तऽ की? बाप रे बाप, देखै छी कि बेसी नून नहि पड़ल। अहाँके जरे के तऽ जरू, लेकिन हम तऽ खेबै। हम ए कहि दै छी, नहि कहै छी जेना उम्हर से एलै ने तऽ रोहु माछ 5 किलो लऽ के एलै ने दुनू साय बहुते ना जबरदस्ती कि खेबै। अरे छोड़ू ना, ननद के नहि देबै। के कम छियै? से कम ननदोसी आ ये के तऽ- कनिया के ओतऽ खियाबै नहि छी जे काया जरल जकाँ करैत रहै छै। आइयै। अरे खाइत रहै। बाबू के घर में, भाई के घर में हम नहीं खा सकै छी, पी सकै छी, खोल के जे मन से करबै। कह के आयल रहिती ने तऽ बेसी कऽ के मंगेले रहिती। हम जानै छी कि अहाँ दलिद्रा जकाँ खाइ छी। ये भौजी, लोक के घर में जे पाहुन परख आवे है तऽ अपना नहीं खा के पाहुन परख के खियाबे है। हाँ। अहाँ तऽ अपने पेट ला झपै छी। अरे सब दिन का अहाँ के भौजाई रहिए गेल। रहिए गेलै तो ने देखियौ। हाँ। अरे जहिया जहिया अहाँके की आबै छै करू? तहिया अहाँके की तहिया करू? हमरा से मजाक नहि केलक। मजाक केलक, लेकिन तऽ वाला पलंग पर सुता लै छी तऽ बड नीक भौजाई। अरे श्याम वाला पलंग पर से सुता लेबै तऽ कोन बड़का बात भऽ जेतै? श्या के साइड कऽ देब, हमरे राखब। लाल चाय बना दै छी, अइली आ भेंट मुलाकात भइए गेलै, चलि जाउ। तोरी बहिनी देखा। अइली तऽ 10 दिन रहबै एतै, ओतै रहबै 10 दिन। बाबू कतऽ गेलै? 10 दिन? हाँ, 10 दिन। ए, काल्हि एखन हम नहिरा जाय वाला छी, 10 दिन के अहाँके ठुसा देतै? कोई बात नहीं, अहाँ के जाय के अहाँ जाओ ना, रोके कहाँ छी? अपने दुनू प्राणी बनेबै, बाबू के खेबै, अपने दुनू प्राणी खेबै। तऽ वएह बना के खाय के ये तऽ ए। सासुर में बनायब आ खायब। से जे अहाँके भौजाई के खरीद खरीद के दै है, खा खा के मांस मीट माछ ई सब खा खा के अहाँके लाल कमैया में तरेस झमैया भऽ लागल गेल, या? लाल तरेस। अहाँके कमैया में झमैया लागल या? ये मछली बनलै ये। भए गेल। मछली बन ओ ओ ये भान भैया दाइ फोफी, कखनी एला गे? कखनी एला? अखने एलियै हन भैया। कखनी एले भगात बारन से मारते से नहीं होइया। और सब बढ़िया भैया? ओ हाँ हाँ, बढ़िया है बढ़िया। कतऽ गेल छलै? नाश्ता पानी केलहुँ हैं? अरे नाश्ता पानी हेबे करतै। अरे ये लिए हम तऽ नाश्ता पानी हेतै, अखन माछ बनि रहल है। हाँ हाँ हाँ, मछली क्या हेतै? आइए ये जल्दी से पहले पाहुन के जे है चार पीस दियो, मछली खेथिन। हाँ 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 दियो चार पीस। उएह तऽ हमहूँ कहलियै। नेमा से ने दैतै कनि खाइतियै। बुझा और सब खाइयो। बुझा, सबटा डालि देलकै, सबटा डालि देलकै। जा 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 गे मौगी। देख देख के की सारा धुआ एक महीना से हम चिचियाई छी त तो आधा किलो मछली ले ले। हाँ, आ ऊपर से भगौरी तोहर बहिन आ तोहर बहिनो जे चलल बा त कहै छी पानी में मछली नौ नौ गो कुटिया बखरा तो कह रहल छै। तरल दही भूजल दही आधा किलो में हम की दियौ? भर गाँव के नेते दऽ दियौ ने सराध वाला। ये वो हमार बहिन बहिनो है त उ जे आबिते रहै है ना। पाहुन पर के तू देबही ना खा पिए ला? किया देबै, किया देबै? पाहुन परक उ होइ छै जे एक दिन ला आबै छै, 2 दिन ला आबै छै। ई 10 दिन पर 5 दिन पर जे दौड़ दौड़ के मुंह उठा उठा के अहाँके बहिन आ बहिनो अबैया, एहिमे पाहुन परक में गिनती नहि आबऽ वाला यऽ। माथा सटिया गेलै मौगी के। एकरा नहि आँय? घरबैया जे करतै, नहि कमाइ बनबैया छी करतै। हम आ रखतै तू टूटै हौ। बहुते कमाइ छी। आँय? बहुते कमाइ छी, अहाँ नहि कहै छी। जखने भौजी कथी भऽ रहल है? कथी गुंदुन गुंदुन में छी? अरे बेसी लम्फ लम्फा में नहीं जाओ। अरे जेहा बनलै सेहा खा के हम निमहि आ जेबै। नहीं ये भौजी ये बड़ गरम है, एगो ठंडा उंडा मंगा ने दियौ, मंगा दियौ। अरे अहाँ जाओ माछ के कनि खटका दियौ बढ़िया जकाँ। सही कहै छी, अपने से हम खटकाबै छी। बने। हाय, इमरा इमरा। अरे भौजी देख लै छी हमरा माछ कनि के। आधा आलन हीरा मार पसलन जीरा इमरा। आगे जे बनाबे दी। बरकै छी तऽ ओहिमे कथी डूब लगबै की हम? चलि एलै तऽ जे हमरो बहिन के बनाबे अबै है। बनाबे अबै छी तऽ हम बना लेने छी। हमर माछ बरकै छी तब उ की जतै, लारा जतै। मनसा तोरा याद छौ एक बेर 2.5 किलो माछ जे रोहु लायल रहे आ कहलियै एकरा तोरा लागी तोरा बहिन के? हाँ। तऽ की कहलकै जे आधा किलो छोड़ देलकै आ 2 किलो चिखते चिखते में की कहलकै खत्म कऽ देलकै। आय कते हमर इज्जत गेल रहे से बुझै छी? हमर बहिनोइयो आयल रहे ओहि दिन। हम कथी बरखा धोइए, बरखा दूर छी हम जब बजै छी? अहाँ पुराना बात याद दिलाबै छियै कि सब अहाँके भाई सब आयल रहा, बहिनो सब आयल रहा। ना। ये कथी चुपियै ये? की बाजने छै? हमरे भाई ने माछ तरैत रहिए, गुटुर गुटुर खाइत रहे चूल्हे लग। हो भैया हो, अगर बड़ भारी छै ने तऽ कहि दे हमरा, चलै दुनू प्राणी घुरि कऽ आ एना तोहर घरवाली करे नीक लगे। हां आ जायब ना तऽ की एतऽ बैसल रहब? कथी ला तू जाय माथा में लड़े ला बात है? कथी लड़के ला? बोले। बैसल रहतै, खतै हिस्सा हमर माछ भात। ओनी से ओनी लुलकार के, ओनी से ओनी लुलकार के भेज जा। हां कथी छी हमे घर के? जाय ओनाहिते। तऽ की कथी छी अहाँ? कथी छी? नहि कहै छी हम गोतिया दिया जे चलि अबै छी मुँह उठा के दुइये दिन पर। भौजाई एहन तोरी होय के सबके देखने छी हम, जाउ सबके ने, भौजाई ले। के देखने छी, एक एहन केकरो भौजाई नहीं। एहन कुटुम के हम इज्जत नहीं कर छियै। ओहने कुटुम के इज्जत कर छियै जे एक दिन ला 2 दिन ला आबे, 5 दिन पर टांग उठा के चलि अबै छी, ओकरा हम कुत्ते समझै है के घरमे है की भऽ कथी रहल छी बुझै हम? छी अहाँ की सब? भऽ रहल छी है घरमे? हम कुत्ता भऽ गेलहुँ, हम कुत्ता? कुत्ता की अहाँ बानर छी, कुदल कुदल चलि अबै छी। ए, ये आइ ठंडा पाहुन मंगा परख दी, जे आइ माछ मंगा दी, तऽ ई कऽ दी उ कऽ दी। भौजी साड़ी बड़ नीक लगैया, भौजी ई चीज बड़ नीक लगैया, दिअ ने। ठगनी। बड़ हम ठकनी छी? हम कहियो आँखि नहि छी देखने यार, नहि छै कहियो आँखि देखने हम। आँय? आँख देखने रहिते ने तऽ दौड़ दौड़ के नहि अइते बानर जकाँ एतऽ। ये भौजी माफ करू, हमरा गलती भऽ गेल, जहाँ के द्वार पर हम चलि एली, गलती भऽ गेल। हो भैया तू अपन बहुआ के लऽ कऽ रही। ए, माफ जे की मुंह पर करू? तू लगबै छी। चलि जाउ अपना तू घर। लगबै छी। चल ना, चल ना, चल ना, पकड़ ना बैग, चल ना। गे गे कतम सा ए। गेला, कतम सा गेला। तू अपन बहुआ के धक्का रह, अते फटर फटर बाजि रह, एक बार तू कुछ कहै छह? हां त उ कम से कम गरम है, तू त कम से कम लरम ना, लरम हो हमरा जा। बेटा के मूड़न छलै ने, घर के पालकी भेजने छलियै बजाबऽ। घर के बेटी जाटी छियै, कोनो दुश्मन नहि छियै जे अइले लुल मर जाबै घर में डुबका मर जा। छी तऽ मुँहे चले है, चले चले दिन पर। बकरी जकाँ या तऽ हम बजा पट बजा पट तऽ। छीक रहल छी, अहाँ सब अपना में लागल छी। अहाँके तऽ इज्जत नहीं है, अहाँ तऽ बेलज्जा छी। मौगी अहाँके बस में नहीं है, टांग उठा के मौगी के नेने बुझा घुमैत रहै छी। बुझा बुझा कि केहन बात बाजि देलक हमरा। आँय, चलू अहाँ एकरा तऽ अपना कुछ दाई दाई हे एहन बात नहीं, भौजी के बात बुरा नहीं मान, बुरा नहीं मान। मछली भात खा खा जाइया। नहीं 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 खा ले। ओहन माछ में अनोर आब धऽ दिअ। बड़ भौजी होय माय दाखिल, अखन जे हमर माय रहितै तऽ ये ने हमरा करैत, ये ने हमरा करैत अबिते मात्र हमरा नुनू सोना बाबू कहि कऽ हमरा घर ने बैठे ने रहै। लोर नहि झाड़। एकरा कहल जाइ छै काने पादे गाबे गीत आ तै मौगी के न परतीत। हाँ ये, हाँ ये, हम झूठ लोग के काने पर दै छियै ना। अपना दुआरी पर हम के बेटी जाटी होत होत, हम के बेटी जाटी गे मोगिया, की गे। सोच के केना याद देलही आबै तोरा छै? बहिन के, केना देलही ना? आँय? ओहिने भव लखिया छौ तोहर बहिन, ओकरा जाइ चुपना छियै पर के भैया। लोर छुएत देर नहीं लगै छै। माय बाप मर गेल ओहिके बाद एहि घर के जे हम ही सब ना गार्जियन ना, छियै। हम आइ से बेचारी ओकरा जाय जनै छी। भाई भैया देखै अबै है। भैया, आ तकर यौ, हम जा रहल छी। आइ जाइ काल्हि के छियै। बाद हम अहाँ सबके दरवाजा पर नहि घुरि के जायब। तोरा दुआरि पर कहियो नहि मछली एबौ। भात खा के जा। नहीं, कहियो नहीं, नहि घुरि नहीं, के नहीं। तोरा दुआरि पर एबौ तऽ अपन बहुए के लऽ कऽ रहियो, हम मरि जेबौ लेकिन घुरि के नहि एबै। चल चल, चलो चल, चल। चलो। गे फोफी। ए, जल्दी पैर हाथ धो के आउ, हम खाना लगबै छी। गे गे, केहन भेला गे हरा शंखनी आ केहन भऽ गेला? बनि गेलै, बनि गेलै। बुझियौ बुझियौ, केहन केहन जनाना सब आइ काल्हि के युग में होइ है। देखल सरकार, देखलियै यहाँ सब, देखलियै आँखि के सामने में। यौ अतिथि जे भगवान के समान होइ है, जखने यहाँ के दुआरि पर अबै है, आंगन में अबै है, तऽ चढ़ दिन ओकरा जे है आदर सत्कार करे के चाही, आगत भागत करे के चाही। चढ़ सही पानी दियौ बढ़ा कऽ, खाना दियौ बढ़ा कऽ। आ से तऽ क्यों हमर बहू के माछ के चलते जे है झगड़ा कऽ के बेलाल के बहिना बहिनोई के, एना बात होइके चाही? ताहि दुआरे कहै छी अपने सबके कि जेहन गलती हमर बहू केलक हन, ओहन गलती भूलो के नहि करब। अरे अतिथि के पहिले जे मान सम्मान करू, हुनकर आदर सत्कार करू, तखने अहाँके सम्मान मिलत।